भौजाई छथिन ने तो एक बेर कनि देवर सबसे बात कर लियौ पहले। लव you दुल्हन के ट्रेलर देखलियै सब गोटे? यो ई बेर हमरा की कहलखिन? लुच्चा। की कहलखिन? दुल्हन लुच्चा छी पर सच्चा छी, कियाकि हम मैथिल छी। आओ पहले अहाँ किछु गप करियै तकरा बाद की। हम सब देवर सबके नमस्कार करै छी। जतेक सास ससुर जेठ जेठानी छी सबके गोर लागे छी। आ उम्हर के भैंसुर सब सेहो छै। तो देखियौ ई एहन दुल्हन छथिन जे वही सबके घोघ तामऽ पड़त। तो जते भैंसुर छी जी। और ये आपके देवर हैं, इधर सब देवर सब छै आ उम्हर नौने सब छै। एक बेर जोरदार ताली बजा दियौ सब गोटे। और हम अहाँ सबके वादा करै छी, लिख के दै छी जे लव you दुल्हन फिल्म एकटा बहुत नीक फिल्म छै। और अब अहाँ सबके हाथ में हम सब फिल्म बना दिलियै, निर्माता निर्देशक सब फिल्म बना देलखिन। अब अहाँ सबके हाथ में जे फिल्म के केना हिट करबै करबै ने। फरवरी में हमर फिल्म रिलीज भऽ रहल है और ई फिल्म हमरा लेल नहीं देखियौ, आइ विकास झा हीरो छै, काल्हि अहाँ के घर के कोनो बच्चा हीरो बनतै। तो आई विकास झा छै। तो हम चाहब जे सब गोटे दोनों हाथ उठा के शपथ खाउ जे मैथिली फिल्म इंडस्ट्री के आगा बढ़बऽ के छै, लव you दुल्हन देखऽ के छै। दोनों हाथ उठा के जे कमाल लागै छौ गे, कमाल लागै छौ। एना नहि कनि कमर लचकाबऽ पड़ै छै ये मैथिली मंच पर। अभियो रखियौ नहि सब नीचा नीचा रखि दियौ, कनि डांस करऽ पड़त। मोबाइलो रख दियौ, व्हाट्सएप सब नहीं चेक करब अहाँके। तो चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बबाल। भौजी का स्वागत ऐसे होगा, जोरदार ताली से। चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी। भाई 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 पूरा चाहिए था बड़ा निक लागो तोहर छोटी चुपकौआ। बड़ा निक लागो तोहर छोटी चुपकौआ, होश उड़ावे तोहर देह कमकौआ। अच्छा हाँ कनिया हमरा लग तू किया जोसायल छ? बड़ा निक लागे तोहर चोटी चिपकौआ। जोश में सिहकारी होबाक चाही। बड़ा निक लागे तोहर चोटी चिपकौआ, आ होश उड़ावे तोहर देह गमकौआ। देखियौ स्टेज पर जखन एते मजा आबै छै तऽ फिल्म में कते मजा एतै। अखन हम तऽ लाजे दूरे दूर से ना करै छी, फिल्म पकड़ने से होइ छै। तऽ रूप सलोना बबाल लागै छौ, रूप सलोना बबाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी। आब ठंडा भऽ जाइ छियै लगातार ताली बजा के लव you दुल्हन के सपोर्ट में। काल गुलाबी तोहर होंठ रसीली, काल गुलाबी तोहर होंठ रसीली, जान मारैया तोहर नैन कटीली। बहुत बहुत आभारी छलै म्यूजिशियन भाई सबके। हमरा सबके जिंदगी में कहियो नहीं प्रैक्टिस भेल छै की भाई, पहले बेर भेंट घाट नहीं, पहले बेर भेंट घाट भेलै और अहाँ सब अतेक सुंदर बजबै छियै। एक बार जोरदार ताली म्यूजिशियन भाई सबके होबाक चाही, ई हर जगह नहीं होइ छै। और एकटा आर आग्रह करब अहाँ सबसँ, देखियौ ई गीत चुनमुनिया तोहर चुनरी अहाँ सबके किया नीक लागल से बुझल है, किया नीक लागि रहल है? ओहिमे कतौ ने कतौ मिथिलांचल के फोक काज कर रहल छै और मिथिलांचल के फोक में बहुत शक्ति छै। हाँ बराबर कहलिए मुरलीधर भैया, कनी गौर करबै, मिथिलांचल के फोक के बात हम कर रहल छी। मिथिलांचल के फोक में अतेक पावर छै जो महेंद्र कपूर के सुपरस्टार बना दै छै। केना बनबै छै? तेरे प्यार का आसरा चाहता हूँ, वफा कर रहा हूँ, वफा चाहता हूँ, तेरे प्यार का। कतऽ से गेलै? अहाँ सब बिसरि गेल छियै, अहाँ सब लॉलीपॉप करै छियै, ई मिथिला से गेल छै केना? पिया मोर बालक हम तरुनी गे, पिया मोर बालक हम तरुनी गे, तोने तप चुकलहुँ, तोने तप चुकलहुँ, खेलौ चली गे, पिया मोर बालक। तकरा बाद एकटा गीत मार्केट में एलै और एकटा भोजपुरी साधारण कलाकार के सुपरस्टार बना देलकै। कमरिया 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 करे ना पाला लॉलीपॉप लागे। खुश नहीं है क्योंकि मर्यादित मंच है तो हम नहीं गए भोजपुरी गीत, लेकिन ई गीत कतऽ से गेलै? तऽ हमने जे बैठो पर हमरा हमने जे बैठो पर हमरा डर लागैया। हमर जे डायरेक्टर छथिन मनोज श्रीपति जी, ई बहुत चालाक किस्म के इंसान। ई कहलखिन कि जखन हमर गीत उठा के लोग स्टार बन जाइए तो अपन फोक के हम अपना फिल्म में किया नहीं यूज करी। चुनमुनिया कतऽ से एलै? जगदम्बा घर में दिया घर में दिया, कमाल लागै छौ गे, बबाल लागै छौ, कमाल लागै छौ गे, बबाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी, कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी, कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी, चुनमुनिया तोहर चुनरी, चुनमुनिया तोहर चुनरी, चुनमुनिया तोहर चुनरी। प्रतिभा जी एक मिनट भैया, प्रतिभा जी अब चलि जेती कियाकि हिनका शूट पर जेबाक छनि। स्थापित गायक बनेलहुँ, हमरा अभिनेता सेहो बना दिया और ये हमरा बेर बेर चैलेंज करैत रहै छथि जितना मेरे भोजपुरी में पावर है आपके मैथिली में पावर नहीं है। हमारी भोजपुरी फिल्म, हमारी भोजपुरी फिल्म जितनी हिट होती है उतना मैथिली नहीं हो पाएगा। ई भोजपुर के छथिन ने, तेहन बात छै कि तनी एक बार दोनों हाथ उठाकर ताली बजा के हिनका देखा दे, लवली तुम हिनका हिट होतै। बहुत बहुत धन्यवाद।